गुड मॉर्निंग दर्शक बंधु, अहाँ सबके गोर लागै छी। आइ देखियौ हमसब शूट के लिए तैयारी भऽ रहल छियै। देखै छियै कि नहि, बुढ़वा बनै के लिए तैयारी भऽ रहल छी। आब शूटिंग में जाइके है एखन हमरा सबके सबके। आब अहाँ सबके शूटिंग वाला एक पर एक वीडियो अहाँ सबके देखायब। आ एनाहिते हमरा सबके प्यार दुलार आशीर्वाद दैत रहियौ अहाँ सब, एनाहिते जुड़ल रहू हमरा चैनल के साथ। आ तकर बाद देखैत रहू, आनन्द लैत रहू। ए एम फिल्म प्रोडक्शन और अन्य चैनल छै कन, ताहिपर अहाँ सब सब्सक्राइब आओर लाइक करैत रहब आ देखैत रहब। एक पर एक वीडियो आबै है कन अहाँके। दुर्गा पूजा भऽ गेल, विश्वकर्मा पूजा भऽ गेल, आओर ई की कहै जितिया है यौ, जितिया भऽ गेल, आओर बहुत तरहके पाबनि तिहार आबै है, छठि दिवाली ई सब आबि रहल है कन। एहि सब पर एक पर एक धाँसू अहाँके कहानीके साथ चलत वीडियो, आ देखनाइ नहि अहाँ सब बिसरब। आ देखियौ हमसब आब लोकेशन पर चलि आयल छी, अपना तैयारी कर रहल छी, की केना हेतै नहि हेतै सबटा तैयारी कर रहल छी। ताहि दुआरे कहलियै जाइ से शूटिंगमे जाइ से पहिले एगो छोटा मोटा वीडियो अहाँ सबके बना के देखा दी केना केना हमसब तैयारी भऽ रहल छियै ई सब। चलू अहाँ सबके हम मिलाबै लए जा रहल छी अपना हीरोइन से। हीरोइन के अहाँ सब देख लियो। नमस्कार दर्शक बंधु, हम अहाँ सब जानते होबै, देखने होबै हमर कते सारा वीडियो आबै छलै एम फिल्म प्रोडक्शन पे और भी अन्य चैनल पे। तऽ एनाहिते हमर सबके प्यार दुलार आशीर्वाद दियौ कि हम सब गोटे आगे बढ़ू, नीक नीक वीडियो लाबू, अहाँ सब देखू और चैनल के सब्सक्राइब करू की। तऽ ठीक छै। कोनो चीज अगर हेतै वीडियो में टूटी फूटी तऽ अहाँ सब क्षमा करब आ देखनाइ नहि बिसरबै। बिल्कुल। किया तऽ देखियौ अहाँ सब अगर कोनो टूटी फूटी हेतै तऽ अहाँ सब सुझाव दऽ सकै छियै कि ई एना नहि एना बनबक चाही, एना नहि ओना बनबक चाही, ताकि हमसब सुधार कऽ सकिए। नीक अहाँ सब वीडियो गार्जियन तुल्य छै, अहाँ सब गार्जियन तुल्य छियै। अहाँ सब बतेबै तकर बादे हम सब समझबै से हँ एतऽ नहि एतऽ गलत भेलै, एतऽ नहि एतऽ गलत भेलै, ई डायलॉग नहि ई डायलॉग मारैके चाही। तऽ ई सब अहाँके ऊपर छोड़ि देने छी, अहाँ सब बतेबै आ हमसब सुधार करबै। लेलिए दर्शक बंधु, तऽ एक गोरा से छूटि रहल है यहाँ, ओकरो से हम मिलायब, जरूर मिलायब। आ सरजियो से मिला देबै। सौरभ जी से मिला देब। देखियौ हमर चाची खाना बना रहल है, अभी सुबह के टाइम है, नाश्ता के तैयारी कर रहल है। तऽ गोर चाची लगै छी दर्शक बंधु, हम आलू परवल के भुजिया बनेली हन, रोटी बनबै छी, नाश्ता सब लिए अहाँके प्रणाम करै छी। देखियौ केहन सन बनल है, की बनल है। देखियौ चाची फूलल से सब- फूलल रोटी बना रहल है, से सब कनि देख लियौ। आ एहिमे कथी है चाची? अहाँके भैया में भैया देखियौ। हाँ, आलू और परवल के भाजी बनल छै। आलू परवल के भाजा रोटी बनल दे छै। रहल है चाची। तऽ देख लेलियै दर्शक बंधु, देखियौ फूलल फूलल रोटी छै। हाँ देख लियौ रोटी। बंधु कैसे हंस रहल है, कहै छै दू लाइन कहै लए, देख लियौ शर्मा रहल है सुबह सुबह। किया शर्मेबै? तऽ कुछ कहियौ। देखियौ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम अभी तैयार भऽ गेलियै, शूट के लेल जा रहल छी। अहाँ सब देखैत देख लियौ दुनू बहिन मिल गेलखिन, दुनू बहिन मिल गेलखिन, लाजो और फोफी। दियादनी बहिन जकाँ सेहो लगै छै, आब कभी कभी भऽ सकत सब तीनों बहिन जेबै। आइ कथी के मतलब अथी शूट के तैयारी कर रहल छै, कोन अथी में छियै, करेक्टर में? कथी के शूट के तैयारी? कथी के करेक्टर में छियै अहाँ एखन? आइ हाँ हम सालिए बनबै। साली बेचारी के बनबै। नसीबे में याली करे। हमर नसीबे में साली बने के दू। साली केकर बनबै अहाँ? साली? हाँ। चुनालाल के। चुनालाल जी के? हाँ। किया, ढोरबा जी के नहीं बनबै की? हाँ हाँ, ढोरबो जी के साली बनबै, चुनालाल जी के तो फिलहाल देखियौ हम साली दर्शक छियै। बंधु कहै साली बनबै, ढोरबा जी के नहीं और बनतै। वैसे भी साली बनने में बड़ मन लगे है, किला की किला की जीजा और के साथ मजाक करे में बड़ निक लगे है ना। ओहो हो। हाँ। किया तो घर पे जीजा जी नहीं है की? है की, ताहि दुआरे तऽ मजाक करैत नीक लगे है। ओहो, तऽ एक गोरा नहीं एलखिन अभी, मनसुखा जी ओ घर पर है अभी, आ ढोरबा जी भी अभी ओकर खाली घर पे छथिन। ढोरबा जी भी घर पे हैं। घर पे छथिन और हम सब फिलहाल एतऽ मौजूद छी। देखियौ जा देख रहल रहल छी अहाँ ये सूट के अति स्थान। चुनालाल जी अभी तैयार हो रहल छै बुढ़वा के रोल में। देखै ऐना छियै। देखियौ कते बड़का रखने, जते गो ई अपने है ओते गो ऐनो रखने है। देख लियौ मेकअप लगा रहल छी, ओहो पाउडर के दाढ़ी में बना रहल छी। किया, पोंछ के पिम्मी नहीं निकलल हन की? नहीं यौ, मोछ के पिम्मी निकलल छलै, बुझलियै? हाँ। बात है कि सब रोल करे पड़े है ना। ओहो। कखनो मर्दावा के रोल में, कखनो बच्चा के रोल में, कखनो बुढ़वा के रोल में, अनेको रंग के रोल मिले है। तऽ जे जे हिसाब से कहानी बनल ओहि हिसाब से अपन कहानी के हिसाब से अपन तैयार चलू भेलू। दर्शक बंधु, आब हम मिलावे जा रहल छी सर जी से। सर जी नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु। अहाँ सब अखन जते गोटे से मिललहुँ हन, सब कलाकार अखन तैयार भऽ रहल छथिन और बस काम शुरू होइवला छै। बढ़िया बढ़िया वीडियो बनऽवला छै। अपने सब चैनल से बनल रहू और एनाहिते चैनल के आगाँ देखैत रहू और कमेंट में जरूर बतायब कि चुनालाल जी के कोन तरहक रोल अपने सबके सबसँ बढ़िया लगैया। बूढ़ा वाला रोल होय, जुअनका वाला रोल होय और धिया पुता वाला होय, कोन तरहक रोल अपने के सबसँ सुंदर लगैया। और चुनालाल के हीरोइन से अहाँ सब मिलबे केलहुँ, लेकिन अखन हीरोइन नहीं कहल जाए, कियाकि अखन ई तऽ बाप बनि रहल छथिन। आइयो इम्हर आब अखन अहाँ हीरोइन कहबै तऽ गड़बड़ा जेतै। अखन ई जे छै से, और अखन हमसब जे वीडियो बनाबऽ लए जा रहल छी, ओहि वीडियो के थीम एहि तरहसँ यऽ जे गाँव घरमे अखन देखबै सरकार एतेक जादा फंड, एतेक जादा योजना सरकार दै छै शौचालयके लेल, लेकिन फिर भी अखन लोक पूर्णतः पूर्णतः अखन शौचालय हर घरमे नहि बनल अछि। सही बात। घर घरमे शौचालय अभियान मतलब मुखिया फंडसँ होय या जाहि फंडसँ होय, सरकार अपना भरि बहुत प्रयास केलकै कि हर घरमे शौचालय रहै और लोक शौचालयमे ही शौच करै, लेकिन फिर भी गाम घरमे अखनो आदमी अइ जे सड़कके बहुत गंदगी फैलाबैए और सड़कके बहुत गंदा करैए। हमर सबके उएह विषय परमे अखन हमसब वीडियो बनाबऽ जा रहल छी। ओहिमे देखाबै छी कि पहिरने छथि टिप टॉप और ओ महिला श्रृंगार पटार केने छथि। एक और कलाकार छथि, हुनकासँ मिलने हेबै अपने सब। तऽ ओ ओहिमे देखा रहल छै जे ओ जा रहल छथि सड़क परमे और इहो बूढ़ा जे छै से जा रहल छै सड़के परमे आ दुनू टकराइ छथि एक जगह। ओ औरत हिनका फंसा दै छनि कि तू हमरे देख कऽ आबै छलै। ई बेचारा तऽ रहै छथि निबोध, ई नहि देखै छथिन कि जनाना बैसल बूढ़ पुरान छी। आब हमर कहनाम कि जब अहाँ खुलामे शौच करबै, अहूँ कतहु झाड़ीमे छियै, इहो कतहु झाड़ीमे, तऽ पता नहि लगतै कि एतऽ के कतऽ बैसल छै। सही बात। ताहि दुआरे लोक कहै छै शौचालयमे ही शौच केलासँ इज्जत भी झाँपल रहै छै। जब अहाँ खुला मैदानमे कतहु शौच करऽ लगबै तऽ इज्जत भी अहाँके जे छै से ओतऽ आबि कऽ मतलब उघार भऽ जाइए। उघार भऽ जाइए। ताहि दुआरे हम तऽ हर गोटेसँ कहब कि हर आदमी शौचालयके ही प्रयोग करू। हर घरमे शौचालय बहुत जरूरी छै आओर शौचालयमे ही शौच करू। उएहके विषय वस्तु परमे एखन हमसब बना रहल छियै। चुनालाल जी आओर अखन जे लाजो अइ आओर साथमे ई छथि तऽ सब फोफी जी, सब गोटे सब अखन ई मतलब ई कैरेक्टरमे अपन ई तैयार भऽ रहल छथिन और वीडियो बहुत शानदार बनैवला यऽ और अपने सब ई वीडियोके जरूर देखब। अहाँ सब चैनलके अगर सब्सक्राइब केने हैब तऽ ठीक छै, नहि केने हैब तऽ हमर सबके जे चैनल अइ A M film production, Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba express और अहाँके अन्य चैनल जे अइ मिथिला कॉमेडी घर, तऽ ई सब चैनलके अपने सब जे छै सब्सक्राइब कऽ लेब ताकि नया नया भरि दिन इंटरटेनमेंट वाला वीडियो अहाँ सबके हमसब देखाबैत रही। चैनल सब बनल रहब और ई वीडियोके देखबाक लेल एहिके नीचाँमे हम डिस्क्रिप्शनमे लिंक दऽ देब एहि वीडियोके, तऽ जे बनि रहल यऽ और अपने सब। सर जी, आ पाबनि तिहार कोन कोन आबै छथिन, ओहो सब पर वीडियो बनेबै? पाबनि तिहार, हरेक पाबनि तिहार के हमसब जे छै वीडियो बनाबै छी। जाहि समय मे जे पर्व अबै छै, हर पर्व के हमसब वीडियो बनबै छी। छठि के समय मे, नजदीक आबि गेल अहाँके जितिया पाबनि भऽ गेल, छठि के समय मे छठि के वीडियो हमसब बनबै छी, दुर्गा पूजा के समय मे दुर्गा पूजा के, जितिया के समय मे, हरेक तरह के पाबनि तिहार के वीडियो अपने देखबाक के लेल चैनल सबके जतेक कहलहुँ हन सब्सक्राइब कऽ लेब। नीक नीक पारिवारिक वीडियो अपने सब देखैत रहब। बस इएह के साथ बनल रहब चैनल पर में। हम सब जा रहल छी अखन शूट पर और अहाँ सब बनल रहब। इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी हम सब मिलब। जय मिथिला, जय मैथिली।